हेलो फ्रेंड्स, हम फेरसँ पुनः एकटा वीडियो अपलोड कऽ रहल छी। मिथिलामे फैम फिल्मके एकटा अथी चलल हए जे आब फिल्म सेहो मिथिलाञ्चली बनैए। दूटा एकटा दूटा शायद बनबो कयल हए। विकास झा जी छथि ओहिमे एक्टर आ सिंगरो छथि। तऽ जे ई एक्टिंगके प्रोसेस छै, एहिमे अगर नॉन सर्टिफाइड, जेना जकरा सर्टिफिकेट नहि छै, ओकरो अवसर देल जाय तऽ ओहो कैमरापर अपन परफॉर्मेंस दऽ सकै छै आर एक्टिंग करय अबै छै तऽ एक्टिंग कऽ सकै छै। तऽ एहियो सबके एकटा प्रचार कयल जाय आर ओहि महानुभाव सबके या युवती सबके अवसर देल जाय। जरूरी नहि छै जे ओकरा लग नेशनल इसकुल ऑफ ड्रामाके सर्टिफिकेट होइ तऽ ओकरे एक्टिंग अबै छै या ओकरे कला अबै छै। कलाके कोनो सर्टिफिकेटके जरूरत नहि होइ छै, ओ ककरो आबि सकै छै, ककरो भऽ सकै छै। तऽ ताहि दुआरे एकटा ऑडिशन राखि कऽ छोट मोट ओकरा कयल जाय। आर आब जेना नया फिल्मसभ अबैए मैथिलीके, तऽ जेना मैथिली फिल्मके प्रमोट करै छै, तहिना नया नया कलाकारोके अवसर देल जाय। जेना सह कलाकार सब होइ छै, मेन लीड तऽ भेटै नहि भेटै तऽ बादके बात छै, सह कलाकारके अवसर देल जाय ओकरा सबके आर एक बेर ऑडिशन लऽ हुनका सबके कैमरा पर आबऽके मौका देल जाय। किएकि कतहु ने कतहु इहो एकटा हेल्प हेतै लोकके जे जे आगू किछु करऽ चाहै छथि अपना लाइफमे, तिनका सपोर्ट भेटतनि। इहो तरीकासँ मिथिलाञ्चलके आगू बढ़ायल जा सकैए। कनिक एकटा दिक्कत छै जे मैथिली मूवी केवल मिथिलेमे चलि सकैए, तऽ ओकर एकटा लिमिट तय छै। लेकिन ओकरा बढ़ाबऽके लेल जात तक अहाँ अवसर नहि उजागर करबै, तात तक ओकरा प्रमोशनो नहि भेटतै। जेना भोजपुरी छै, आब भोजपुरी अहाँके पूरा इण्डिया लेवलपर प्रचलित भऽ चुकल छै चुकल छै। एहिमे एकटा पारिवारिक अथी चलि रहल छै जे जे स्पॉन्सर सब छै, जे प्रोड्यूसर सब छै, एकटा चिन्हल आ चिन्हित कलाकारेके मौका दै छै, न्यू एक्टरके ओहिमे मौके नहि भेटै छै। तऽ एहन नहि कयल जाय, एहिसँ स्टारडम नहि भेटै छै। स्टारडम ओकरे भेट सकैए जकरा पर अहाँ एक बेर दाव लगा देलियै आर खेलाइ छियै, बस ओकरे। तऽ ओ कनिक गुमानो भऽ जाइ छै, जे हम भोजपुरी इंडस्ट्रीमे देखितो छियै, सुनितो छियै। तऽ ताहि दुआरे जे छै से ऑप्शन आदमीके राखऽके चाही। शाहरुख खान सुपर स्टार छलैए बॉलीवुडमे, आइ ओकरा एहन एहन पता नहि कएटा सुपर स्टार छै बॉलीवुडमे। जेना नेपोटिज्म चलै छै, तेनाहिए भोजपुरियोमे किछु चिन्हित कलाकार छै, ओतबे तक भोजपुरी सीमित भऽ चुकल छै। ओकरा अलावा लोकके सोचे नहि बढ़ै छै आगू। कतहु ने कतहु इहो कारण छै जे ओसभ मल्टी स्टार छै। जेना गायके सबके एक्टर बना देलक, आब ओकरे ओही फीसमे सिंगिंगो चलि रहल छै, ओही फीसमे एक्टिंगो चलि रहल छै, मेन लीड ओकरा दऽ देलक। तऽ ईसब कनिक अवसरके पर रोक लगा दै छै। तऽ कनिक सह कलाकारीमे जे छै से बहुत सारा रोल होइ छै मूवीमे, जेना ब्रदरके होइ छै, आओरो बहुत सारा रोल होइ छै, विलनके होइ छै, विलनके साथोमे होइ छै 10 मिनट, 15 मिनट। अगर कलाकार छै तऽ ओकरा अहाँके किछु बताबऽ नहि पड़त। कनिक कनिक बताबऽ पड़ै छै जे केनाके कैमरा फेस कयल जाइ छै। ओ डायरेक्टरके ऊपर, निपुणतापर निर्भर करै छै जे डायरेक्टर कोन तरीकासँ निपुण छै कि नहि छै। तऽ ताहि दुआरे जे छै से ओकरो सबके अवसर देल जाय आर आगू बढ़ायल जाय। आर जहने ऑडिशन रखबै तऽ अहाँ सबके नीको कलाकार आयत, खरापो कलाकार आयत, ओहिमे से एकटा कलाकारके निकालि कऽ अहाँके आगुओ बढ़बऽके। तऽ जेना स्टेज शो चलै छै, ओहिमे सीधे गायके सबके प्रमोट कयल जाइए। जेना नाटक नाटक केओ करै छथि तऽ अधिकतर एन एस डी के कलाकार सब होइ छथि या कोनो सांस्कृतिक कला मञ्चके कलाकार सब होइ छथि। तऽ एहि तरीकासँ जे आगू बढ़ऽ चाहै छै, ओकरो एहि तरीकासँ अवसर प्रदान करियौ। नेपोटिज्म नहि आबऽ दियौ मिथिलाञ्चलोमे। आर कलाकार सब अहाँके जरूर भेटत, बढ़िआँसँ बढ़िआँ कलाकार भेटत। खाली सिंगिंग आओर स्टेज परफॉर्मेंसपर ध्यान नहि देबाक चाही, बहुत सारा चीज छै। किएकि हमहूँ सब करै छलियै स्टेज शो इसकुल सबमे, तऽ ओहिसँ बाहर एलहुँ तऽ बहुत धक्का खाइ पड़लै, तऽ जा नहि पहुँच पेलहुँ ओहि जगह तक, किएकि ओहि तरीकाके उपाय नहि छलै। कए बेर हम अहाँके सौभाग्य मिथिलाके चक्कर सेहो मारने छी। हम नाम नहि लेबनि, लेकिन 2-4 बेर ओतऽ तक गेल छी। हमरा इहो कहल गेल जे हँ, ठीक छै। हम पवित्र रिश्ताके ऑडिशन तक पहुँचल छलहुँ हेँ, परन्तु ओहिठमन जहन पैसाके डिमांड एलै तऽ वापस भऽ गेलहुँ। तऽ जरूरी नहि छै जे मेने लीड रोलके लेल आदमी चाही। आर सब चीज जे फिटनेसे रहै छै, अगर फिटनेस रहितै तऽ सतीश कौशिकके केओ एक्टर नहि कहितै। तऽ इएह सब होइ छै, बहुत सारा चीज छै। ताहि दुआरे कलाके आगू बढ़बऽके लेल, मैथिली कलाकारके आगू बढ़बऽके लेल गली मोहल्ला गाँव कुच्चासँ अहाँ सबके भेट जायत, तऽ हुनको सबके मौका दियौन। ई हम अपन दर्द बयाँ कऽ रहल छी जे हमरासँ नहि भऽ चुकल, नहि भऽ पायल, तऽ हम नौकरिये तक रहि गेलहुँ। तऽ ताहि दुआरे जे छै से अहाँ सबसँ हाथ जोड़िकऽ विनती अइ प्रोड्यूसर सबसँ, डायरेक्टर सबसँ, हमरो एहन कलाकार सबके एक बेर मौका दियौ। आओर अगर हमसब कऽ सकै छी तऽ हमरो सबके आगू बढ़ाउ। जय मिथिला, जय मैथिली।